टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन सँ सब किछ आही बनेलौं, बचन सँ हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। हमरा सब पुनः उपस्थित छी प्रभु परमेश्वर के पवित्र वचनक लऽ कऽ, तकरा सिखबाक लेल, तकरा जानबाक लेल, तकरा बुझबाक लेल। आजुक दिन हमरा सब पहिल तिमुथियुसक पोथी छठम अध्याय आ तकर 12 पदसँ लऽ कऽ 21 पद कऽ देखब। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि आरम्भ करियौक। हाँ, आरम्भ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब आजुक अध्ययन छठम अध्याय के 12 पदक पढ़ि कऽ आरम्भ करब। आब हमरा लोकनि प्रभुक वचनामे प्रवेश कऽ रहलहुँ हेँ। प्रवेश करू आ खूब मोन लगा कऽ परमेश्वरक वचनक देखियौक। पहिल तिमुथियुसक पोथी छठम अध्याय तकर 12 पद। एहिठाम तिमुथियुसक संत पौलुस आदेश दऽ रहल छथि, विश्वासक नीक कुश्ती लड़ू, अहाँ ओहि अनंत जिंदगीके राखि लिअ जिनका लेल अहाँ बजावल गेल छलहुँ हेँ, आर बहुत गवाहक सन्मुखमे अहाँ बड नीकसँ स्वीकार कयने छलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ पहिल तिमुथियुसक पोथी छठम अध्याय आ तकर 12 पदमे। परमेश्वर एहि बातक बड सन्निहित रूपे बता रहल छथि कि मनुखके कोना कऽ अपन जिंदगीके आचरण करबाक अछि, कोना कऽ अपन जिंदगीमे अपन प्रभुके स्थान देबाक अछि। संत पौलुस एहि बातक युवा तिमुथियुसके सलाह दऽ रहल छथि कि अहाँके की करबाक अछि। विश्वासक बड नीक लड़ाई लड़ू। ई युद्ध कोनो बाह्य युद्ध नहि अछि वा कोनो एहन बातक लऽ कऽ युद्ध नहि अछि जे मनुखके संसारक सन्मुखमे छोट कऽ दैत अछि आ परमेश्वरक सन्मुखमे सेहो छोट कऽ दैत अछि। एहिठाम संत पौलुस आत्मिक लड़ाईके विषयमे गप कऽ रहल छथि जे आंतरिक रूपे मनुख जाति लड़ैत छथि आ हुनका ई करबाक छनि जे केओ प्रभुके भक्त छथि। आंतरिक भऽ सकै छै, दैहिक आ आत्मिक विधामे एहिमे सम्मेलन सेहो थिक, अर्थात सम्मिश्रण सेहो थिक। आत्मिक जिंदगीक ऊपर भरोसा राखू। अब हमर एकटा प्रश्न उठि रहल अछि, अर्थात हमर एकटा प्रश्न अछि कि मनुख कोना कऽ आत्मिक जिंदगीके मजबूत कऽ सकैत अछि, तकरा विषयमे पवित्र पोथी बाइबिल की कहैत अछि। एहिठाम संत पौलुस जेना बजलाह, कि अपन आत्मिक लड़ाई लड़ैत रहू, किएक तऽ एहि बातक लेल अहाँ बजाओल गेल छलहुँ हेँ। हमरा ई बुझबाक अछि कि परमेश्वर जाहि बातक लऽ कऽ हमरा सब गोटेके मजबूत करबाक इच्छा राखैत छथि ओ इएह थिक कि विश्वास। दोसर गपमे विश्वासमे बनल रहू, विश्वासके पकड़ि कऽ राखू आ विश्वासके एम्हर ओम्हर नहि जाय दियौक, किएक तऽ जे केओ विश्वासके कचहरीमे लऽ जाइत छथि हुनक विश्वास कमजोर भऽ जाइत छनि। अर्थात अहाँ विश्वासके पकड़ि कऽ राखू, एहि बातक सलाह एहिठाम संत पौलुस युवा तिमुथियुसके दऽ रहल छथि जे अहाँ सिद्ध भऽ जाउ आ प्रभुक सन्मुखमे स्वयंके सदाकालक लेल ठाढ़ कऽ दियौक तऽ अहाँ की करब। आ एहि बातक ऊपर संत पौलुस कथा कऽ रहल छथि, सर्वदा अपन आत्मिक जिनगीक ऊपर विश्वास करू, अपन जिनगीसँ एहि बातक सिद्ध कऽ दियौक जे अहाँ परमेश्वरक धियापुता भऽ गेलहुँ हेँ, अहाँक परमेश्वरक धियापुता थिकहुँ हेँ। अर्थात अपन जिनगीके सर्वाधिक बातचीत, अपन जिनगीके सर्वाधिक काल, अपन जिनगीके सर्वाधिक व्यवधान अपन प्रभु यीशु मसीहके संगे बिताबियौक आओर एम्हर ओम्हर स्वयंके नहि लऽ जाबियौक। हम अहाँके परमेश्वरक जे सभक जीवित राखैत छथि आओर मसीह यीशुके गवाहीके जे पेंत यीशुके दिससँ अर्थात मनुखक लग आबैत अछि तकरा अंगीकार कऽ कऽ अहाँ परमेश्वरक आज्ञाके अपना सङ्गे लऽ चलू जे अहाँ हमर प्रभु यीशु मसीहके प्रकट होयबाक काल धरि एहि आज्ञाके निष्कलंक आर निर्दोष राखियौक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पढ़ब, एहिठाम देखब, एहिठाम स्पष्ट करब ओ थिक पहिल तिमुथियुसक पोथी छठम अध्याय आ 13 पद आ 14 पद। हमरा संगे अहाँ पहिने देखियौ 14 पदके, जे अहाँ हमर प्रभु यीशु मसीहके प्रकट होयबाके काल धरि एहि आज्ञाके निष्कलंक आ निर्दोष राखियौक। अर्थात जे आज्ञा प्रभु यीशु मसीह अहाँके देने छथि ओहि आज्ञामे कोनो तरहक दाग धब्बा नहि लागऽ दियौक। जाहि बातक प्रभु अहाँके आज्ञा देने छथि तकरा अपन जिनगीमे बना कऽ राखियौक। परमेश्वर जे सब बातक बनौनिहार छथि, एहि बातक दोसर अर्थ होइत अछि परमेश्वर सभक जिंदगी दैत छथिन। दोसर गपमे जतेक लोक एहि संसारमे जीवित छथि, जतेक लोक एहि संसारमे चलैत फिरैत छथि, अपन जिंदगीके दिनचर्या चलाबैत छथि, सबके मालिक, सबके जिंदगी देबऽवला वएह छथिन। हाँ, एहि बातक ज्ञान सभक लग नहि छै कि प्रभु हमरा जिनगी देने छथिन आ प्रभु हमर जिनगीके सम्हारि कऽ राखने छथिन। एहि बातक ज्ञान भने सबके नहि छै कि एहि बातक आज्ञाके जे अहाँके देवल गेल अछि ओहि ठाम सामर्थ्यक साथ प्रभु यीशुके सामर्थ्यक साथ स्वीकार करबाक आवश्यकता अछि। संत पौलुस हुनका ऊपर कोनो तरहक दबाव नहि बना रहल छथि। ध्यान दियौक, संत पौलुस हुनका ऊपर, एहिठाम हुनकासँ अर्थ छनि तिमुथियुससँ, एहिठाम संत पौलुस तिमुथियुसक ऊपर कोनो तरहक दबाव नहि बना रहल छथि। हमर मित्रवर, आ जँ अहाँ मसीहके अनुसरण कऽ रहल छी तऽ अहाँ तहन एहि बातक व्यवहारिक रूपमे ठीक ठीक मसीह जकाँ स्वयंके आनि कऽ आगाँ लऽ जा रहल छी, तहन एहि बातक अहाँके बुझबाक अछि। ठीक मसीह जकाँ होइत आर अहाँक व्यवहारमे सेहो प्रभुक धियापुताक जकाँ हैत। ई बात सब मनुक्खके बुझबाक अछि, ई बात सब मनुक्खके सिखबाक अछि आर एहि बातक लऽ कऽ सब मनुक्खके अपन जिनगीमे खूब नीकसँ काज करबाक अछि। पहिल तिमुथियुसक पोथी छठम अध्याय आ तकर 15 पद आ 16 पद एहि बातक कहैत अछि। अहूँ पहिने हमरा लोकनि 15 पदके देखैत छी। जाहि बातक ओ नीक कालमे देखौताह ओ परम धन्य और अद्वैत अधिपति आ राजाक राजा आ प्रभुक प्रभु थिकाह। एहिठाम संत पौलुस प्रभु यीशु मसीहक दिस इशारा कऽ रहल छथि। प्रभु यीशु मसीहक दिस इशारा कऽ कऽ बता रहल छथि कि ओ परम धन्य और अद्वैत अधिपति आ राजाक राजा आ प्रभु के प्रभु थिकाह। ओ एहि बातक बड निरुत्तर भऽ कऽ कहैत छथिन कि हम जानैत छी जे प्रभु छथि, हम जानैत छी जे हुनका बिनु मनुख किछु नहि कऽ सकैत छथि, तैँ हम अहूँके एहि बातक शिक्षा दऽ रहलहुँ हेँ कि ओ अद्वैत परमेश्वर थिकाह, ओ समस्त बातक ऊपर अधिपति थिकाह, ओ राजाक राजा और प्रभुके प्रभु छथि, के तऽ प्रभु यीशु मसीह। एहि बातक ऊपर विश्वास कऽ कऽ मनुक्खके आगाँ जेबाक अछि। आब हमरा सब एहि पोथीके अर्थात पहिल तिमुथियुसक पोथी तकर छठम अध्याय आ तकर 16 पदक देख रहल छी, जे एहि पोथीके आखिरी अध्याय सेहो थिक। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि पहिल तिमुथियुसके आखिरी अध्यायके अध्ययन आजुक दिन हमरा लोकनि कऽ रहल छी। आर अमरता खाली हुनके छनि, ध्यान दियौक, आर अमरता खाली हुनकेटा छनि, आर ओ अगम इजोतमे रहैत छथि आ नहि तऽ केओ मनुख हुनका देखलनि आ नहि कहियो देख सकैत छथि। हुनक प्रतिष्ठा और हुनक युगानुयुग रहैत अछि। एहि तरह पवित्र पोथी बाइबिलमे हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ कि हुनक प्रतिष्ठा आ राज युगानुयुग रहतीक। केओ परमेश्वरक राजक अंत नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ हुनक शक्तिक सन्मुखमे मनुख जातिके शक्ति बड कमजोर भऽ दैत अछि, बहुत छोट भऽ जाइत अछि आ हुनक शक्तिक आगू परमेश्वर सब किछु भऽ जाइत छथि आ मनुख अनेरे हाथ मलि कऽ ओहिठामसँ जाइत छथिन, किएक तऽ हुनकासँ एहिसँ बेसी आर किछु नहि भऽ सकैछ। हुनका लग कोनो बात खाली बात नहि रह सकैछ। दोसर गपमे अमरताक दान प्रभुक दिससँ मनुख सेहो पाबि सकैछ, मुदा की अमरता प्रभु मनुखके देने छथि, एहि बातक ध्यान देबाक अछि। दोसर गपमे हम कहब कि मनुखके अमरता भेटल छनि, मुदा एहि बातक सुनबाक अछि, सिखबाक अछि, जानबाक अछि। जँ केओ अपन जिनगी प्रभु यीशु मसीहके दऽ देने छथि तऽ ओ प्रभु यीशु मसीहक सङ्गे सदा कालक लेल जीवित रहताह। अनन्त कालक जिनगी हुनका भेटतनि, अर्थात आत्मिक रूपे मनुखके प्रभु अमरताक दान दऽ देने छथि। मुदा जँ अहाँ हुनका लग जेबै तहने ई काज हैत, आ जँ नहि जायब तऽ एहि बातक ज्ञान, एहि बातक अनुभूति, एहि बातक इजोत, एहि बातक समझ, एहि बातक मर्मज्ञ कथा अहाँक जिनगीमे नहि आयत। अमरता मात्र प्रभु परमेश्वरक लगमे छनि, अर्थात यीशु मसीहक लगमे छनि। मात्र एहि संसारमे प्रभु यीशु मसीह एहन रहथि जे पिताक महिमामे अपन मृत्युमे सँ जी उठलाह आ हुनक देही पिताक इजोतमे खूब नीकसँ चमकलैक, एखनो चमकि रहल अछि, आर ओ ज्योतिर्मय भऽ गेल छथि। ओ ज्योतिर्मय छलाह, ओ ज्योतिर्मय छथि। प्रभु यीशुक देहीमे अमरता रहनि। अहाँ बाजि सकैत छी जे हुनक देही सेहो अमर रहनि। तहन ई सिद्ध भऽ जाइत अछि जे अमरताक अधिकारी तऽ मात्र प्रभु यीशु मसीह छथि, जिनका ई अधिकार पिता परमेश्वर देने रहथि। तहन अहाँ पुनः बाजि सकलहुँ हेँ जे ओ प्रभुक प्रभु आ राजाक राजा हमर पिता परमेश्वर छथि, छलाह आ थिकाह। भूत आ भविष्य आ वर्तमान तीनों हुनके हाथमे छनि। पवित्र पोथीके एकटा महान विद्वान, जिनका प्रभु यीशु मसीहके विषयमे पवित्र पोथीसँ बहुत ज्ञान रहनि, ओ कहैत छथि कि अमरताक अधिकारी प्रभु यीशु मसीहके एहि दुआरे पिता परमेश्वर बनौने रहथि, किएक तऽ पिताक जतेक बात करबाक हुनका आज्ञा भेटल रहनि, ओ सभटा बातक बिनु किछु पूछने पितासँ ओ कयलथि। अर्थात ओ प्रभुसँ कहलनि कि ई बात अहाँ किएक हमरा कहै छी करबाक लेल। मुदा ओ कहियो एहि बातक अपन मुखसँ नहि निकाललखिन। तैँ ई आज्ञा हुनका भेटलनि आओर एहि संसारमे अमरताक ज्ञान हुनका भेटलनि आ अमरताक अधिकार हुनका भेटलनि। आ जतेक लोक प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे स्वीकार करताह, ग्रहण करताह, उनको एहि बातक ज्ञान भऽ जेतनि। एहि संसारक धनवानक आज्ञा दियौक जे ओ घमण्डी नहि बनैक आ चंचल धनक आशा नहि राखैक, मुदा परमेश्वरक ऊपर जे हमरा लेल सब किछु बहुतायतसँ कऽ देने छथि, आ भलाई करू और नीक काजमे धनिक बनू आ उदारक सहायता देबऽमे तत्पर रहैत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वरक वचन कहैत अछि कि हे संसारक धनवान लोक, अहाँ सब अपन धनक ऊपर घमंड नहि करियौक आ नहि चंचल धनक ऊपर कहियो आशा राखियौक, किएक तऽ धन अहाँके उद्धारक दिस नहि लऽ जायत। उद्धारक दिस मात्र प्रभु यीशु मसीह लऽ जा सकैत छथि। अर्थात हुनके संगे अहाँ परमपिता परमेश्वरक गोदीमे जा सकलहुँ हेँ आर हुनका सन्मुखमे बैस कऽ स्वयंके सदाकालक लेल आनन्दित कऽ सकलहुँ हेँ। तैँ ओ आगाँ कहैत छथिन कि भलाइ करू आर नीक काजमे धनिक बनू आ आदर आ सहायता देबऽमे तत्पर रहू। जँ अहाँ केकरो आदर कऽ रहल छी, जँ अहाँ केकरो सहायता कऽ रहल छी, तऽ अहाँ ई बुझियौक कि अहाँ अपन प्रभुके, अपन उद्धारकर्ताके काज कऽ रहलहुँ हेँ आओर आगूके लेल अहाँके जिनगीमे ई बात बड्ड नीक भऽ जायत। हमरा लोकनि आगाँ पदमे एहि तरहे देखै छी, अर्थात पद 19मे, आओर आगूके लेल एकटा नीक नेब डालिक जे सत जिनगीके वशमे कऽ लिक। अर्थात एहिठाम संत पौलुस बता रहल छथि कि जे सत मनुखके अपन जिनगीमे कऽ लैत अछि, अपन वशमे कऽ लैत अछि, ओ सत थिक प्रभु यीशु मसीह। सावधान रहब, कहियो धनिक लोकक देख कऽ बा जँ अहाँ बहुत धनिक छी तऽ अपन धनक ऊपर घमण्ड कऽ कऽ ई नहि बुझबै कि अहाँके स्वर्ग भेटा गेल, अहाँके अनन्त जिनगी भेटा गेल आर अहाँ प्रभुक धियापुता भऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ अपन धनसँ प्रभुके कीन सकैत छी। एहि बातसँ सावधान रहब। बहुत नीक बात अछि जँ प्रभु अहाँके धनिक बनौने छथि। प्रभुके धन्यवाद दियौ कि प्रभु हमरा अहाँ धनिक बनौलहुँ हेँ। हम अहाँके धन्य कहैत छी। प्रभु हमरा बताउ कि अहाँक देबल गेल धनक सदुपयोग हमरा लोकनि कोना कऽ सकैत छी। धनिक लोकक सावधान कऽ दियौक। दोसर गपमे धनिक लोकक सावधान कऽ दियौन आ ई पद सब ओहि लोक सभक लेल अछि जे सब धनिक छथि। ओ बाँटि कऽ अर्थात अपन धनक बाँटि कऽ एहि बातक बुझैत छथि कि हम खूब नीक काज कऽ रहलहुँ हेँ, से नहि, मुदा जे अहाँ अपन धन बाँटि रहल छी कि सत रूपेँ प्रभुके काजार्थ बाँटि रहल छी, प्रभुके काजक लेल बाँटि रहल छी, ई बात बुझनाइ बड़ जरूरी भऽ जाइ छै। अहाँक ऊपर दया करबाक लेल ओ तैयार छथि। के तऽ प्रभु यीशु मसीह। आर साथे साथ ओ सब किछु अहाँक लेल करबाक लेल सेहो तैयार छथि। अर्थात आत्मिक जिनगीके ऊपर खूब ध्यान दियौक। अर्थात जे जिनगी अखन अहाँके भेटल अछि ओ तऽ प्रभुके देबल गेल अखनक जिनगी अछि, मुदा आगाँके जिनगी जे अहाँके जिनगीमे आबऽवला अछि तकरो ऊपर ध्यान दियौक जे आजीवन अहाँ प्रभुक सङ्गे रही, अनन्त कालक जिनगीमे अहाँ प्रवेश पाबी आ जे जिनगी तऽ जिनगी अछि, किएक तऽ प्रभु एहि द्वारा एहि जिनगी देने छथि कि हमरा सब प्रभुके चिन्हिएक, प्रभुके जानिएक आर अनेरे एहि जिनगीके बर्बाद नहि करिएक। जे प्रभु बड्ड निकम्मा लोकसँ प्रेम सेहो करैत छथि, अहाँ बाजि सकलहुँ हेँ, हुनका ओ खूब कामवला बना देथिन, किएक तऽ ओ पसन्द करैत छथि जे केओ हुनका लग आबि कऽ ई कहैत छथिन कि यौ प्रभु, हम तऽ बड्ड कमजोर छी, हमरा अहाँ मजगूत करू। हे प्रभु, हमरा लग ज्ञान नहि अछि, हमरा अहाँ ज्ञान दिअ। एहि बातसँ हुनका खूब प्रसन्नता होइत छनि कि हुनक धियापुता हुनका लग आबि कऽ प्रभुसँ ज्ञान माँगि रहल छथि। हे तिमुथियुस, एहि पर अर्थात तथापि रखवाली करू और जाहि ज्ञानक ज्ञान कहनाइ भूल अछि तकर अशुद्ध बकवाद और विरुद्धक बातसँ अहाँ परे रहू, अर्थात हटले रहू। आ जतेक लोक एहि ज्ञानक अंगीकार कऽ कऽ विश्वाससँ भटकि गेल छथि, अहाँक ऊपर अनुग्रह होइत रहैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम एक ही सम्पदमे देखैत छी। हमरा सङ्गे आर अहाँ एक बेर देखियौ पहिल तिमुथियुसक पोथी छठम अध्याय तकर 21 पदके। आ जतेक लोक, ध्यान दियौक, आ जतेक लोक एहि ज्ञानक अंगीकार कऽ कऽ विश्वाससँ भटकि गेल छथि, अहाँक ऊपर अनुग्रह होइत रहैक। बहुत लोक प्रभुक ज्ञान प्राप्त कऽ कऽ एम्हर ओम्हर भटकैत छथि। हुनका जिनगीमे परमेश्वरक अपार ज्ञानक अभाव भऽ जाइत छनि, तहन प्रभुसँ ओ अलग भऽ जाइत छथि। तेँ हुनका सावधान कयने छलाह, जेनाकि हमरा लोकनि 20 पदमे देखने छलहुँ हेँ पहिने। दोसर शब्दमे एहि बातक कोशिश नहि करब जे बड्ड नीक आ बड्ड बड़का घरानावला के बात कऽ कऽ अहाँ स्वयंके बहुत पैघ कऽ दियौक आर प्रभुक नजरिमे छोट भऽ जइयौक। ई बात नहि करबाक अछि, मुदा प्रभुक सन्मुखमे खूब विनीत भऽ कऽ, सरल भऽ कऽ आ खूब स्वयंके छोट कऽ कऽ, शून्य कऽ कऽ, जेनाकि प्रभु यीशु मसीह अपना आपके एहिठाम आबि कऽ शून्य कऽ देने रहथि, ओही तरह हमरो सब गोटेके एहि संसारमे आबि कऽ शून्य कऽ देबाक अछि। इएह बड्ड पैघ दबाव हमरा सभक ऊपर अछि। ई दबाव थिक प्रेमके, ई दबाव थिक प्रभुके आज्ञाके, ई दबाव थिक हुनका बुझबाके, ई दबाव थिक हुनका समझबाके। हे तिमुथियुस, एहि बातक रखवाली अहाँ करैत रहब, और जाहि ज्ञानक ज्ञान कहनाइ भूल अछि तकर अशुद्ध बकवाद और विरोधक बातसँ अहाँ हटले रहू। एहि बातक सेहो ज्ञान हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे देख रहल छी, किएक तऽ एहि बातक विज्ञान अति शीघ्र भऽ जाइत अछि कि मनुख बुराइक दिस बहुत शीघ्रताक साथ बढ़ैत छथि। जेना हमरा लोकनि जानैत छी, ओ अपन कथाके कहनाइ नहि बिसराबैत छथि। ओ अपन बातक बड्ड नीक रीतिसँ अपन आत्मिक महिमामे नहि मुदा सांसारिक महिमामे बखान करैत छथि आ तकरा बादमे ओ स्पष्ट कऽ दैत छथि कि आब हमरा की करबाक अछि। प्रभुक महान महिमा प्रकट एहि रीतिसँ होइत अछि, किएक तऽ विज्ञान देबऽवला, ज्ञान देबऽवला, एहि संसारक सभटा बात देबऽवला प्रभु परमेश्वर थिकाह। मनुख एहि बातक नहि बुझैक कि हम स्वयं ई सभटा बात कऽ रहलहुँ हेँ। जहन एहि बातके अनदेखी होइत अछि तहन पिताके नीक नहि लागैत छनि, किएक तऽ हुनका एहि बातसँ बड़ दुःख होइत छनि कि जे बातक ज्ञान हम मनुखके देलहुँ हेँ, मनुख हमर ज्ञानके एम्हर ओम्हर कऽ दैत अछि। विज्ञान ज्ञानक केन्द्र अछि, एहिमे कोनो शक नहि। विज्ञानक माध्यमसँ मनुख बहुत बातक सीखैत छथि, अहूमे कोनो शक नहि। विज्ञानक कारणे मनुख बहुत आगाँ बढ़ल छथि, अहूमे कोनो शक नहि। एहि बातक लोक मानैत छथि आ हमरा लोकनि सेहो मानैत छी। मुदा एकटा बात एहिमे अछि, ओ थिक कि जहन मनुख ई बुझनाइ आरम्भ कऽ दैत अछि कि ई तऽ मनुख कयने छथि, इएह एकटा हुनक गलती छनि। ई गलती हुनका करबाक नहि अछि, किएक तऽ ज्ञानक सागर देबऽवला, अहाँके ज्ञान देबऽवला, मनुखके ज्ञान देबऽवला परमेश्वर छथि, पिता छथि। हुनका छोड़ि कऽ आर केओ मनुखके ज्ञानी नहि बना सकैत छथि। कारण अछि ओ अपन बातक बड़ नीक और अपन वास्तविक विधाके बुझैत छथिन। ओ बड़ नीक नहि कहेबाके कोशिश करैत छथि जे वस्तुतः ज्ञानी छथि। ओ एहि बातक बजताह कि प्रभु हमरा ज्ञान देने छलाह, तैँ एहि ज्ञानक हम संसारके देलियनि, किएक तऽ ई प्रभुके आज्ञा रहनि, जाहिसँ लोक अर्थात संसारक लोक प्रभुके ज्ञानसँ पुलकित भऽ जाइक, हुनक शान्तिमे रहैक, हुनक शान्तिके पाबैक आ हुनक शान्तिके पकड़ि कऽ राखैक, जाहिसँ हुनक जिनगीमे सदाकालक लेल शान्ति आबि जानि। पौलुस एहिठाम धार्मिक आत्मिक बातक बड़ नीक रीतिसँ बता रहल छथि, मुदा एहि दर्शनक ओ समाप्त नहि कऽ रहल छथि कि मनुख खाली किछु नहि कऽ सकैत छथि। बहुत दार्शनिक एहि बातक कहैत छथिन कि मनुख खाली किछु नहि कऽ सकैत छथि। मनुख कऽ सकैत अछि जँ ओ प्रार्थना करताह। मनुख बहुत किछु कऽ सकैत अछि जँ हुनक संगति प्रभु यीशु मसीहक संगे भऽ जेतनि। मनुख बहुत किछु कऽ सकैत अछि जँ ओ प्रभु यीशु मसीहक आज्ञाक अनुसार अर्थात ईश्वरक आज्ञाक अनुसार अपन जिनगीमे प्रभावित करनाइ आरम्भ कऽ देतैक। दोसर गपमे जँ ओ अपन जिनगीके प्रभु यीशु मसीहके ईश्वरक आज्ञासँ प्रभावित करनाइ आरम्भ कऽ देतैक। आब तऽ स्पष्ट भऽ गेल हैत। एहि बातक ज्ञान एहिठाम प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेके दऽ रहल छथि। तथापि एहि बातक देख कऽ सम्पूर्ण ज्ञान पटल खुलैत अछि। जहन सम्पूर्ण ज्ञान पटल खुजि जाइत अछि तहन मनुख एहि बातक बुझि कऽ आगाँ बढ़ै छथिन। सम्पूर्ण मनुख जातिक ऊपर ई बात लागू होइत अछि, मुदा ओ अपन बातक अहाँ नहि, मुदा ओ स्वयं बुझा रहल छथि, ओ बाजि रहल छथिन कि अहाँके करबाक अछि। आब एहि अभिव्यक्तिमे परमेश्वरक विज्ञान एहिठाम सन्मुखमे आबैत अछि। आब हमरा आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ पुनः दोसर दिन भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैत।